कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब लाल मिर्च के अचार। तऽ चलू शुरू करै छी। तऽ सबसे पहिले हम एकटा पैन लेब, एहिमे डालब 2 चम्मच मेथी। गैस एखन हम नहि जलेने छी। 2 चम्मच जीरा डालि देब आओर 3 चम्मच राई डालि देब। आब गैस जला लेब और एकरा धीमी आंच पर 2 मिनट के लेल भूनि लेब। एकरा लगातार चलबैत रहब। तऽ आब 2 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 2 चम्मच सौंफ और 1 चम्मच कलौंजी डालि देब और एकरा 1 मिनट के लेल और भूनि लेब। तऽ आब 1 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बंद कऽ देब। आब एकरा एकटा प्लेटमे निकालि लेब। तऽ देखू एकरा हम एकटा प्लेटमे निकालि लेलहुँ हेँ। आब फेरोसँ हम गैस पर पैन चढ़ायब। एहिमे 1 कप सरसों तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ गर्म हुअ देब जब तक कि तेलमे सँ धुआँ नहि निकलऽ लागत। तऽ देखू तेलमे सँ धुआँ निकलऽ लागल अइ। तऽ आब गैस बंद कऽ देब आओर तेलके 5 मिनटके लेल ठण्डा हुअ देब। आओर देखू इम्हर इहो कनि ठण्डा भऽ गेलै। तऽ आब हम एकटा जार लेब आओर एहि जारमे एहि सभटाके डालि देब आओर एकरा दरदरा पीस लेब। एकरा महीनसँ नहि पीसब, दरदरा पीसब। तऽ देखू एकरा हम दरदरा पीस लेलहुँ हेँ। आब एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेब। तऽ एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालब 1 चम्मच काला नमक, 1 चम्मच हल्दी पाउडर डालि देब, 3 चम्मच उजला नमक डालि देब, कनि हींग डालि देब आओर 4 चम्मच आमचूर पाउडर डालि देब। एकरा मिला लेब। तऽ देखू एकरा हम मिला लेलहुँ हेँ बढ़िआँसँ। तऽ आब तेल कनि ठण्डा भऽ गेलै। तऽ आब मसालामे कनि तेल डालि कऽ मिला लेब जाहिसँ कि मसाला कनि गीला भऽ जायत। मिला लेब एकरा। एहिमे कनि आओर तेल डालि देब आओर फेरो एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। मसाला कनि गीला भऽ गेलै। आब एतऽ पर हम आधा किलो लाल मिर्च लऽ लेलहुँ हेँ। पानिसँ एकरा धो लेलहुँ हेँ आओर सूखल कपड़ासँ एकरा बढ़िआँसँ पोछि लेलहुँ हेँ, यानी कि मिर्चके बढ़िआँसँ सुखा लेलहुँ हेँ सूखल कपड़ासँ पोछि कऽ। आब मिर्चमे बीचसँ चीरा लगा लेब। तऽ देखू हम बीचसँ चीरा लगा लेलहुँ हेँ मिर्चमे। आब सभटा मिर्चमे मसाला भरि लेब। चलू एकटामे भरि कऽ देखबै छी मसाला। देखू एना दबा दबा कऽ मसाला भरब। देखू एकटा मिर्चमे हम मसाला भरि लेलहुँ हेँ। एकरा हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सभटा मिर्चमे मसाला भरि कऽ तैयार कऽ लेब। ई मिर्चके अचार खाइमे बहुत टेस्टी लगै छै आ बनाबोमे कोनो ज्यादा मेहनत नहि छै। ई अचार अहाँ कोनो चीजके साथ खायब तऽ बहुत टेस्टी लागत खाना। तऽ देखू हम सभटा मिर्चमे मसाला भरि लेलहुँ हेँ। आब हम एकटा काँचके कंटेनर लेब। एकरा धो कऽ धूपमे बढ़िआँसँ सुखा लेलहुँ हेँ एहि कंटेनरके। आब एहिमे सभटा मिर्चके डालि देब। आब एहिमे जे तेल बचि गेल छलै पैनमे ओ तेलके एहिमे डालि देब। आब एकरा बंद कऽ देब आओर बंद कऽ कऽ एकरा 4 सँ 5 दिनके लेल धूपमे राखि देब। 4-5 दिनके बाद ई अचार अहाँ बढ़िआँसँ खा सकै छी। ई अचार खानाके स्वाद दुगुना बढ़ा दै छै। बहुत सुन्दर लगै छै खानाके साथ खाइमे ई अचार। तऽ लिअ मिर्चके अचार बनि कऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब एक बेर मिर्चके अचार बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई रेसिपी अहाँ सबके केहन लागल।